फेर आबि गेल छी शान्तिनाथ महादेव मन्दिरपर। देखियौ बैकग्राउंडमे शान्तिनाथ महादेव मन्दिरके सीन छै। एहिठमा एकटा नया कल गिर रहल छै, अहाँके हम देखाबै छी। एहिठमा जे छै से कल गिर रहल छै। ई पाछाँ देखबै पूरा सीन शान्तिनाथ महादेव मन्दिरके छियै। एहिठमा एकटा कल खराब भऽ गेलै, देखाबै छी अहाँके। ओहि लेवलमे रखियौ, ओ कहि देलखिन। ऊँचमे रखबै तऽ बढ़िआँ रहतै। एखन हेड नहि कसबै। बालू जे छै फिल्टर लगमे। सीमेंट लगतै 10 किलो छै। सीमेंट, सीमेंट बालू सब छै, जे लेबै सब चीज। अभी हमरा ओ चीज कहलक हँ। लकड़ी के घूर वाला खराब हो जाइ छै, हम सब ढाल दै छियै। नहि, नहि, ढालि एक देबै। सूता नहि हिलत। ढालि देबै। आ सीमेंट है ना? हँ, छै। सीमेंट अन्दरमे देबै यौ? कैसे लोने छियै लोहा वाला? लेम्पो लोने छियै। से सब कऽ दियौ, बढ़िआँ से कऽ दियौ, कोइ नहि बात। यौ गैस बनै छै। अन्दरमे गैस बनि रहल छै तैं पानि निकलि रहल छै। बा अजीब छै बा। आदमीके गैस बोलै छै से तऽ सुनै छियै, बोलै छै ई कलोके गैस बोलै छै। बालू जे गिरै छै से नीचा फिल्टर फड़ैत ने। ओ ओ ई बालू डायरेक्ट नीचा जा रहल छै। ई बालू डायरेक्ट अन्दर जाइ छै। और बालू देबऽ पड़तै यौ। अरे वही में झोर दियौ ने। पूरा अंदरेमे डालिए दियौ। पहिले कल एकटा रहै गाड़ल ओहि जगहपर, जतऽ ई वीडियो एखन हम देख रहल छी। तऽ पहिले एहि जगहपर से हटा कऽ एहिठमा कल गाड़ैके कोशिश कयल गेलै, देख रहल छियै। लेकिन एहिठमा जे छै से किछु दिक्कत आबि गेलै। तकर बाद जे छै से ओकर कल गाड़ैके जगह जे छै ओहिठमासँ हटा कऽ पोखरिके नजदीकमे कऽ देलकै। देखियौ एहिठमा एखन कल गड़िए रहल छै। नया कल गड़लैए। ई जे छै से अहाँके पुरना, पिछला पुरना कल जे छलै से खराब भऽ गेलै। नहि कुछो है। ताहि दुआरे छै से तऽ नया कल गड़लै। देखियौ एखन गड़लैए नहि, गड़िए रहल छै। ई वएह कलके काज चलि रहल छै, सब काज कऽ रहल छै। एहिठमा देखियौ ई पूरा जे छै से अहाँके चापा कलके हैंडल सब छै, जकरा सेट कऽ रहल छथिन। ई बाँकी सामान सब छै कल वाला राखल। एहिठमा हैंडल सेट भऽ रहल छै। ई शान्तिनाथ बाबा मन्दिरके प्रांगणमे छै। एहि जगह पर छै देखियौ, पहिले एतऽ कल रहै, एहिठमा से हटि कऽ नया जगह पर कल गड़ायल। चूँकि ओ कल खराब भऽ गेल रहै, बहुत दिनसँ खराब छलै, केओ दाता एकटा जे छै से फेर एकटा कल गड़बेलथि हन बगलमे, शान्तिनाथ महादेव मन्दिरके बगलमे, कैंपसेके अन्दरमे। इएह बाबाके मन्दिर छै। इएह ठमा जे छै से कल गड़ा रहल यऽ। पूरा वीडियो अहाँके हम देखेलहुँ। देखियौ पाछाँमे केना एखन कल ठीक कऽ रहल छथिन, कल सबके लगा रहल छै पाछाँमे। देख सकै छियै अहाँ। की पप्पू जी, गड़ि गेलै कल यौ? देखियौ एते स्पीडमे निकलै छै पानि यौ। छोड़ि देबै तऽ आओर ऊपर तक जेतै। फिर भरना पड़ेगा। फिर भरबै? फेर पानि भरबै अन्दरमे? छोड़ि देबै तऽ पानि भागि जेतै, फेर भरबै ने। देखियौ कल गड़ैके समयके सीन। तऽ देखियौ ई एखन जे छै से पानि निकलि रहल छै। एखन एकर हेड हेड लगतै तऽ शान्त भऽ जेतै अपने। ओ जते ओ तरमे जते अथी तते शान्त होइत रहतै। तरमे एकर जते बालू जेतै। आरो भाइ स्पीड आओर बढ़िए गेल यौ, बढ़िए गेल स्पीड। बढ़ि गेलै तऽ कमबो करतै।